पीना खा रहल छी। की कयल जेतै? आँय? की कयल जेतै, आँय? पट्टी वाली ये घर वाली खाना बना रहल है, घर वाला बैठ के गुबुर गुबुर खा रहल है, लेकिन हमरा सबके घर वाला के कहबै तऽ सवेरे खा लैला तऽ नहीं खायत। 11-12 बजा दे, कथी करे है ई? ये भरि दिन काम काज कऽ के एली हन। आलू बुझलियै? तरकारी है, भात बनेलियै है, खा लो ने। दैया के दैया नहीं ये, हमहूँ खाना पीना बनैने छियै, बुझलियै? बनेने छियै? हाँ, बनैने छियै। आँय? आइए। हम्म। ओते गर्मी में अइलक केना खाना बनबै छै? हम तऽ अंगना में चूल्हा गारने छियै। की करियै? अंगना में चूल्हा गारने छी, चारू कोतन से हवा आबैत रहै है, खाना बनबैत रहै छी, बुझलियै? की कहै छी चौरा पट्टी वाली? गैस कहै छै किनला तऽ नहि किनैयै। अच्छा। बुझलियै? रहै कि गैस? हाँ, नहि किनै छथिन। केना केना मोबाइल। अच्छा। कनि की खा लथ ना कनि। नहीं ये, अहाँ के भैया के बिना जे खा लेबै तऽ ओहो ला मर देबै, हमरा 10 गो बात कहत। किया? ओ कुन्नी लऽ कऽ बन। आइए बौआ, अहाँ जी का नहीं है कि जखने घर वाली कहते तखने खा लेते। हम कहैत रहै छी, सुनैत रहै। साहब, ओहिमे बड़ मेल होइत रहैत होत। तऽ रहतै आँय? नहि तऽ कि अहाँ दुनू प्राणी में कुश्ता कुश्ती होया से होइत होत राति देखै कऽ छियै। कुश्ता कुश्ती। कहाँ पटाइन भऽ रहलै हन? ओ घर में रोटी बनबै, हम बाहर में बैठे खा रहल। अब तऽ अहाँके कहऽ के मतलब कि खाना बनबैत कला में गोदिये में बैठ कऽ रहू? नहि, गोदी में बैठा के तऽ खाना बनेबै। हाँ, से कहियौ ने। आइए। कुनियो झोकै छियै ये? कुन्नी केना के झोकै छियै? कनि कनि कुन्नी झोक दै छियै। अच्छा। तऽ आँय? नीक जकाँ लगै है। आइए। आँय? भुटबा भैया पर तऽ अहाँके जे है मनो नहि भाबैत होत। दूर जाउ ये बौआ, की कहै छी अहाँ ये कनिया? देखियौ अहाँके स्या की बजैया, बुझियौ। आइए स्या है ओतबे टा के तऽ हम चाहबै हमरा लग पचहत्था आबे, से होतै? आइए, हम जे 5 हाथ के छियै तऽ हमरा तऽ मौगी ठीक से गुदानबे नहि करै है। दूर जाउ, खेला करा कहीं कने तने बड हंसी। लेकिन अहाँ भुटबा स्या पर केना रहै छियै? जेना अहाँके बहु रहै है अहाँ पर में, ओनाहिते रहै छी हम अपन स्या पर में। बोलिए। नहीं ये बैगन पुरवाली, आब बनाओ सुनाओ, खाओ पी, हमहूँ जाइ छी ढोरबा बौआ, अहाँ तऽ खा लेली। है, खा लू ना। नहीं ये, अहाँके भैया ओतऽ अकेले हथिन, इंतजार करते, आ नहीं जे खेबै ओकरा जरे तहुला मुँह कान फुला लेतै, ताहि दुआरे हम जाइ छी। रोटी लेबै? जाइ छी के? आइए। आँय? भुटबा से अते तालमेल तऽ की यार? आँय? केहनो छथिन तऽ घर वाला छथिन ना, तऽ हुनका से मेल मिलाप संगे संगे खाइ छियै, बुझियौ। आ एगो हमर है धोपली, हँ। संगो नहि खाइ है। आँय? बुझलियै? नहि। यहाँ तक बात है कि ओछाइन पर ठीक से सुतहो नहीं दै। गई मियाँ के दुर्जा खेला। हाँ। मन छुछुएला रहे हरदम। ठीके या। कहै छी। एक नंबर के जाइ छियै बौआ, जाइ छी। अच्छा ठीक है। जाइ जाओ छी। जाओ। पूछै छै कि रोटी उटी लेबै? आ खा लेलियै तब गे, आँय? तऽ खा हम ले तब तू खाना दऽ पूछै छी जे लेबै कि नहि लेबै। हमरा की कहै छै? हम तऽ रोटी बनाबै छलियै। छेला सखी बहिन पामे लागल, हाँ ये दीदी तऽ हाँ ये दीदी, आ स्या के भरि पेट पेट भरलै कि नहि से फिक्रे तऽ नहि की छै। करू, सखी बहिन पाबै है तऽ कनि नीको लगै है। के माय के माय, कते सुंदर मोबाइल है! एहिमे फोटो खींचे छी तऽ फोटो आबै है, रंग बिरंग के फोटो बनेबै, आ मौगी सब वीडियो बनबै छलै इंस्टा पर, सेहो बनेबै। हमहूँ तऽ खूब नाचि नाचि के बनेबै, नाचि नाचि के देख। एगो पहिले सेल्फी लऽ लै छी अपन, हम नीकसँ सेल्फी लऽ लै छी। कते सुंदर लगै छी हम। हाँ, के दैया के दैया, कते शौक लागल छल कहिया से मोबाइल ला हमरा, लेकिन हमरा मोबाइल लेकिन गाय छल मर्दा, पैसा नहीं, पैसा नहीं, पैसा नहीं। आई अपने से ऊपर कल लेने मोबाइल, हमरा पास बड़का मोबाइल भऽ गेल। कथी के खुशी है गे? कथी ला एते दांत फाड़ रहल छै? आँय? नहीं, अपना दुनू प्राणी के अरे फोटो खींचे छी। जा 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 जा। वाह, गे मग। देखिए कते सुंदर अगे। फोटो, देखिए कते सुंदर फोटो। मारबा कहा लियो। कथी? बोले ई बता। हाय हाय। आ देखी देखी। गानो बजे देख लियै। रो भाई, ई मोबाइल कतऽ से आनि लेली गे? छोड़ू आँय? ना, कतऽ हम तऽ से? खरीद के आनि ने देलियो तऽ फेर कतऽ से तू आनि लेली? नहि देबै तऽ की हमरा मोबाइल नहीं होता है? कतौ से रहो, लेकिन हमरा लग है ना बड़का मोबाइल चलबै ला। मोबाइल? हाँ। ई केना भऽ गेलौ गे तोरा? आँय? उ तोहर बाबुआ घरे गेल छलियै ना। हाँ। तऽ तऽ मतलब ओकरा घर से तू उठा के लऽ के चलि देख। नहीं बुझतो। ओ भाई। नहीं बुझतो, अहाँ नहीं बुझू, नहीं अरे बुझू। तऽ चोरा के तू चलि एलही? हाँ। भैया चोरने वाला काम कर छै तू। चुप, ओ अपन कीन लेतै। मरबै देखी मौगी के केहन लूही वाला काम लेतै। केलक हैं? मर्द बेसी तू बाज न, कीन लेतै अपन छोड़ दी। गे उहो ला जानते से पहला माँ के बहु भाई चोरा के मोबाइल चल गेल तो वो ला 10टा बात कर आय, अब बेइज्जती से है। ई तो सब हमरा छोड़ू। आबै। अहाँ टेंशन नहीं लू, हमरा पर छोड़ दू। दोय, भागो कि दोय, दोय। भागो कि ना अपना बेचारा कीन खोज दे देते ते मोबाइल है। दोय। नहीं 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 नहीं, केला देबै से केला देबै। खैर छोड़ू ई सब टेंशन। अहाँ अहाँ कहू अहाँ के खाइ ले दू। जो भाई खाइ ला तू तो हमरा फंसिए बे। खाइ ले दे बाद में, फंसिए, पहिले फंसिए। आबे एगो फेर फोटो घीच लै छियै। आ गे गे हम कते सुंदर लगै छै एक मोबाइल तो में। चोरा के आयल है, ऊपर से कते छम छम के नहीं छै, कते छम छम के नहीं छै चोरनी नहीं त एक नंबर के चोरनी भ गेलै, एक नंबर के चोरनी। ये की भेलै मोबाइल? जल्दी बाज ना। ये हमरा नहीं पता कत मोबाइल चल गेलै, बुझलियै ना? बाप रे बाप, गे गे ना तू घर बुरा देबी घर हैं? एतऽ कमे वाला के झोरी ढीला भ जाए का। दिन रात हम कमाइत कमाइत हम आ जाए, हड्डी पसली जे पस्त भ गेल हैं? आ तोरा केना बुझाइ हौ? हम केकरा पर शक करिए? 20,000 रुपया मोबाइल खरीद के लेलियै का, अभी तक किस्त के पैसो नहीं ठीक से सधलै है हैं? अब मोबाइल गुम भ गेलै। हमरा खुद नहीं ध्यान पर हम कत मोबाइल रख देलियै, नहीं रख देलियै, बुझलियै ना? पूरा घर खोजलही तू? सगरो खोज लेलियै, कतौ नहीं छै मोबाइल। आखिर मोबाइल लेलकै के? आय ना हम लेलियै ना तू लेलही, आ पूरा घरो छान मारली तऽ कतौ नहीं मिललै हैं? लेकिन मोबाइल आखिर लेतै के? अहाँ से ज्यादा चिंता हमरा है मोबाइल के। हम 1 मिनट मोबाइल के बिना नहीं रहै छी। ओ रुक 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 रुक, जखनी हम रोटी खाइत रहियै तखनी चोरापट्टी वाली आयल रहै ना? हाँ आयल तऽ छलैया। गे मौगी तोरा ध्यान नहीं छलौ तऽ? आय तखनी तू याद किया ना पाइ छलै गे? हाँ यो मोबाइल लोहिया लग रखल छलै। हमरा बुझाइ है कि उएह मोबाइल उठा के लऽ गेलौ। हमरो हाँ। पर शक होइया। ओहि के बाद दोसरा तेसरा कोई एबे नहीं केले अंगना में, मोबाइल लेतै के? हमरा तऽ पूरा शक जा रहल हन, पूरा शक जा रहल हन। सुन एहन कर, तू डायरेक्टे चोरापट्टी वाली के अंगना में पहुँच। हम बुझलियै? डायरेक्ट नहीं जाब चोरापट्टी वाली अंगना। देखो उ प्रूफ का हमरा प्रूफ दिया मोबाइल के, तब हम ये कतौ तो प्रूफ करबै ना, तू डायरेक्ट ओतऽ पहुँच चोरापट्टी वाली के अंगना में। केना आ प्रूफ? हम जाइ छियै गरखोदा बाबा के पकड़ के लबै लए, बुझलही? गाँव में गरखोदा बाबा के आबे दियौ आ तब अहीं जायब, हम नहीं जायब। उ मौगी कल्ला के जोर है। कल्ला के जोर? तू ही बहिन बहिना दी दीदी मनबै छका ना भनबै छका हैं? आ कल्ला के जोर है, डरो है हौ हैं? आइ काल्हि तू नहीं जानै छी कि मौगी सब केहन होय का चापलूस सब, वएह चप से ही जाइ अतरा में खोसि कऽ भागि गेल होतौ। देख एहन कर कि तू आगे बढ़ि कऽ चल चोरापट्टी वाली के अंगना में, बुझलही? आ हम जे पीठे पर गरखोदा बाबा के बजा कऽ लबै छियै। ठीक छै। हाँ अंडा कटवा कऽ आ नहीं होत तऽ चिराकी चाउर खिया कऽ आ तब हम पता लगेबै जे आखिर हमर मोबाइल लेलक के। अच्छा ठीक है, जाओ अहाँ। बढ़ तू अगाड़ी। बाप रे बाप। माय के माय, रंग बिरंग के फिल्म है, रंग बिरंग के गाना रंग है, बिरंग के तऽ है। कार्टून सेहो है। ये चोरापट्टी वाली छियै ये। अरे बहिनी के हाक दै छै? चोरापट्टी वाली। ई तो बैगन वाले के आवाज लगे है। से तऽ हमहूँ सुनै छियै बैगनपुर वाली के है आवाज। हाँ। लेकिन हमरा देख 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 के बार हमरा बुझाइ बुझि गेलै मोबाइल चोरेलकै हम, बुझि गेलै। आ आ ये चोरापट्टी वाली। हाँ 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 के भेल? बाहर आओ पहिले। की बात या? की बात? हाँ अहाँ जे हमरा अंगना में गेलियै हाँ तऽ हमरा रसोई में अहाँ बैठलियै? हाँ बैठलियै। बैठलियै ना? बातचीत केलियै। बातचीत केलियै? हाँ। ओतऽ से हमर मोबाइल गायब भऽ गेलै। गई मिया, गई मिया, बुझ म्या गे म्या गे नहीं करल करू, कह दै छी। आइए हम चोर नहीं नजर आबै छै अहाँके। अहाँके मोबाइल हम आँखो कान से नहीं देखलियै ओतऽ। की बात करै छी अहाँ? मोबाइल अहाँ नहीं देखलियै? बुझियौ हमरा चोर नहीं कहै, बुझियौ। मोबाइल अहाँ नहीं देखलियै से कहू एक नहीं बार। या। झूठ नहीं बाजू। ये देखै छी केना कहै है, लाश रंग के दूध कहै के है। दूध आ पैन के पैन हम एतऽ पर कहि देब। कहि दै छी अहाँके। हमरा तू सिखबै छै हैं? अब जवाब दी, दी जवाब। तू चुप रह। गेलै है गरखोदा बाबा के बजावे ला या ना जे अंडा चंचना छी कटवाएब तऽ मुर्गी मुर्गी नहीं छटपटा के मर जाए खून बकर के हमरा लग है, बेसी भाषण नहीं या ना करू जे छै चंचना छी से कथी लए चंचना छी अहाँ कहियो हम हमर मोबाइल बहु लेना। चोरनी हमर बहु हम चोरनी चोरनी या हम कुछ आँख नहीं अहाँ देखना के घर अंगना हमर बहु गेल तऽ चोरा दुनू लेलक प्राणी नहीं बजत कह दै छियन ये हम अहाँ के मोबाइल नहीं छियै देथिन गलत के साथ देथिन तऽ गलत के परिणाम भोगे पड़तन इनका है कह दै छियन जाना बात जा। करैया हम कतऽ जायब हमर साई आबैत होत है जाना अंगना से गेलू के नहीं किया अंगना से जेबै जा। काहे किया जब निकल है जाओ वहाँ अपन हमरा अंगना हम में दुनू प्राणी चल, सुतब। चल। ए, हम कहाँ जाय वाली सुतब, छी जाओ। ए, हम नहीं जायब अंगना से हम दुनू प्राणी सुतब जाओ वहाँ अहाँ के सूते के पड़ल है वहाँ अहाँ हमर के नींद कहत- चैन सबटा उड़ल है आ मोबाइल के खातिर हाँ, जाओ हमर भैया। 20,000 के मोबाइल गेलू कि नहीं यहाँ आँय? बीस जाओ हजार बीस हजार के मोबाइल हम हमर बहु चोरा लेलक हमर बहु चोरा लेलक हमरा बहु के देखलहुँ अहाँ देखलहुँ हुनकर बाऊ नहीं चोरल का तऽ अंगना से केना भगाबै छथिन अखन हम दूध के दूध पानी के अरे पानी कथी? करब। सोतो पारू नहीं हम अकरा दिए चंचनाइ ले से लोक जानते से फलामा के बहु जाओ, जाओ। सूते के फलाना जाके के बहुत छटपटी लग गेला तो आरू देखी रात में हमर पार घर वाला के आवे दियौ है जाओ तब हम जायब एतऽ से गेलू ना कि नहीं जायब हम भागलू कि नहीं भागलू कि के नहीं भागब आँय भैंसुर हो के एना बजै छथिन हिनका कोनो चीज सोच विचार होइ छै जा चल है जा भैया जा अपना घर जा जा भागो लगत हम किया जायब जा अपना घर क्या नहीं, हम सुतब किया करब, घरे? जा बेसी बुझे के हम किया जायब हम रहब एतऽ पर आ केकरा मजा आबै से हमरा भगाबै भगाबब तऽ गेलू कि नहीं नहीं जेबै बुझा केहन घाठर मौगी है हैं? है जाओ ना अपन घर अंगना देखूंगा ना हैं? जाना सुतब पर हम रात में के हम तो नाच करू अहाँ जी का या नाच लोग के करू जलबै ले आइलू जलबै ले आइलू ये है बस हिनकर कनिया के छोड़ के कोई नहीं गेल हमरा हियाँ। चल चुप हे एहन बात नहीं बाजू हट। बात नहीं एहन बाजू बाज नहीं सकै छी अहाँ या नोच का खोज दे हमरा बेसी हमरा ज्ञान बचल लगै नहीं तऽ। हमर से बचल चोर नहीं कहा चोर नहीं है हैं ये ऊपर ना जा चल जेतै भागो ऊपर जा चल जेतै भागो हमरा दूध के दूध पानी के पानी हम कह के रहब हट। देख लेथिन खाली मार का दूध के दूध आ पान दूध के दूध आ पानी के गे मोगिया गे मोगिया तू जे बाजै छी लबर लबर तोरा कारण हमहूँ देखै छी हैं? मोबाइल कहै नहि है कल चोर के साथ रहबै तऽ अपनो चोर बनि जायब से हमरा क्यों मैगी मोबाइल के बारे में खोज खबर करे है क्या अगर ओकरा मोबाइल मिल जेतै तब ये आय हे भगवान अब की होते बाप काम कर रे छी बाप। मोबाइल के सामने में रहि नहीं देबै की कर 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 जा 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 गे मोगी गे की कर छी तू गे की करै छी दे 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 देख देख आप चुपचाप रहो खाली देखैत रहू मौगी हम अखन तो कहै छै तू दऽ आही ओकर मोबाइल जो फेंक दिए के कतौ साइड में अपन खोजते तऽ मिल जेतै आँय? देख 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 गे गे कथी ला माटि के चौकी तर में खुनने छै मोबाइल का आदमी मोबाइल हमरा हमरा देनिया आबै छै भगले, चुपचाप रहो अरे सब शांत कहबै हमरा मिललो हन हो। हे चुप रहू वहाँ मोबाइल नहीं देबै तऽ नहीं देबै बाप जाय दै छी रे मोबाइल के गेलै गैर खोदा बाबा के ओकर सिया बजबै ले एक नंबर के गैर खोदा बाबा अथी है आँय? खून बकरि के मरिहा मुगी मरिहा चिरागी चौर जे पहिर के खिएतौ न तब खून बकरि के मरिहा बात करे बाप रे बाप कहला से। चुनालाल बाप रे आ चुनालाल आबि गेलै, आबि गेलै, हाँ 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 रे कथी अंदर में हड़बड़ा रहल छै आय ढोरबा बौआ या खाना सब झाँपै छै हाँ हाँ देख बौआ हमरा घर से मोबाइल चोरी भेल हन बुझलही ताहि दुआरे गोर खोदा वाला बाबा के बजलियै हन अब यह जे चिराकी चाउर पढ़ के खिएतै बुझलही है। आ जे लेने होतै ओ खून बकर के मरि जेतै हाय नहीं करिए नहीं तो बोलिए सच सच बाबा कौन अपन कौन था? कौन कौन आसन था? लगाओ आसन लगाओ है अन्ना ए, जा हम रहियै की बोल रहे हैं एना एना कोना किएगा हमर बहु चोरनी ए, चुप हमर रहो। बहु चोरनी चुप रहो। लोक जे कहत हमरा बहु के चोरनी से ये हमरा अंगना में की नाटक करैलियै की नाटक करैलियै हम चोर नहीं छियै ए यहाँ तऽ चुपे रहू चुपे रहू अहाँ के सिवा हमरा एना दोसर में गेबे नहि कयल छलै आँय आ चट्टे मोबाइल गुम भऽ गेलै बाप रे केकरा पर शक करबै हम केकरा पर मुर्गी फसेलक हे फसेलक हमरा बाबा आसन लगाओ हैया, हैया। आसन लगाओ अपन काज करू अहाँ अपन काज ठीक छै, करू ठीक छै। नहीं फंसबी मर्दबा कुछो नहीं होबला है जे गे जे कहै हो ना कुछो नहीं होते कुछो नहीं होते देखैत रही कुछो नहीं हेतै जब खून पकड़ के मरदा तब पता चलतै तब पता नहीं चलतै मरबै नहीं मरबै हाय, बाबा। तू सब जाना है तो नाटक बाबा पहिले अंडा काटू घर अंगना में कर पहिले अंडा काटू अंडा के अभी समय नहीं छै राति भऽ गेलै जादे जा बुझा राति भऽ गेलै ज्यादा। राति नहि भऽ गेलै, सब चीज के समय होइ छै। है तऽ राति में मुर्गी अंडा नहि दै है से? ये भगवान, हम मुर्गी मुर्गी अपना फार्म में देतै अंडा, या तऽ कथी ले अंडा देतै? आ हम कोनो मुर्गी आ ओ खाइ घोर के अंडा दै है। आ ई अंडा नहि है ना तऽ चीका चिराकी चाउर जे होइ है, हाँ, हाँ, ताहि अने पर छै। मंत्र मारि कऽ ठीक छै, ठीक छै। आ खियाओ, खियाओ। अपने जे खियाओ। तऽ खून बकर के मरि जेतै। हाँ, तऽ खिया ले। आय। ठीक छै, ठीक छै। बैठ, दुनू पानी एतऽ बैठ। हाँ तऽ खियाबा, आ हमरा भगवान किया? के गुहार लगा। ए मौगी, गुहार लगा। हम बैठे छी, हमरा कहते हम कोनो चोरी केने छी से हमरा लागत? जय। हम कोनो चोरी केने छी से? जय खुदा बाबा, जय हो, जय हो। अखने ना दूध का दूध आ पानी का पानी भऽ जायत। गिरथान के काफी आइन भैया। से। देख, तू सब हमरा सबके फंसा रहल छ दुनू प्राणी के। देख ल, बड़का बड़की भऽ जेतौ, फंसा रहल हम छ। सब कहियो अगर फंसा नहीं के करला देखलियै। तकर बाद तोरा पता साँच चलतौ। में आँच कोन बात के है? साँच में आँच कोन बात के? दे पूरा सुमर का। बाप के हुआ सुमरैया, हमरा ना सुमरै लगा। गे मोगी, लीजिए, उठाइए तो से। चौर नहीं खैया, नहीं खैया। लाओ लाओ। अरे चोरे ने रहबै तहन ना साँझ में आँच का से तो साँझ में तोते आँच खून कथी? बोकरिएगा तब लाओ पता ना, चलेगा। दिया। ओ ना खून बकर दे। दिया। चोरे ने रहै तब खून बकरे। जय हो गट खुदा बाबा, जय हो, दया करे, जय हो। लाओ। जय हो। जय हो। हमरो दबाए। तो सबको खेते ना, वो सब खेते ना। हाँ, सबके देंगे ना। खेबै नहीं। हाँ, खाओ। हाँ। खेबै नहीं। ला। ओकरोस के दियो। सबके देंगे। ओकरोस के दियो। लीजिए। बाबा निक जका। हाँ। हाँ। बाबा, हाँ। पता लगलै? पता लगलै के रखने वाले मोबाइल से? आय? पता तो लग गया। लग गया? हाँ। क्या रख ले है? के रखने? जल्दी बताओ। ई रखा है मोबाइल। केहन बात कर? एहन बात नहीं। चार तो हम खा ले तब केना के मोबाइल रख छियै? हम झूठ नहीं बोलिए, आपसे बेसी हम देख नजर है हमको। बाबा, बाबा ये देखियो। कम नहीं है ताकत। चार पीछे ही देखिए, फेंक देलकै। क्या की है? उ कने मने छिटा कर देलकै। हाँ, गाड़ी पर बनी है, देखिए पर गाड़ी। है। केहन छियै? की अब तो बूढ़ी को चोटी चोटी की का कहलिए, की कहलिए? जे रहते मोबाइल चोराने से खून बोकर के मरते। कहाँ बोकरलिए? तो खाइए कहाँ चावल आप? खाइए कहाँ चावल? चावल नहीं खाइए यहाँ। विश्वास होय है ना, तो दिया। दिया दूसरा बेर पर का खाइ छी, देखै छी हम केना खून दो बोकर के एक मर बेर जाइ देता छी। है कि दोबारा देता है? दोबारा एक बेर देबा देता नहीं है। पढ़ा जाइ छी। नहीं, नहीं, देखल, दिया यहाँ। आपे हम के दोबारा खेबै। वएह चाहे उठा खाओ, खाओ वएह चाहे उठा का। एना केना? एना एना केना केना? बोलै छी अहाँ सबके बात? भुइयाँ पर का हम खिया नहीं देंगे दोबारा, दोबारा हम ना भुइयाँ पर के किया खाओ चार? ए, दोबारा। बाबा, दियो ऊपर। एक बेर, एक बेर और पढ़ के दियो। दियो। सबके एक बेर और दियो दियो। पढ़ के मन के खोज पूरा अरे कर दियो। खेल में आके टोपी बुझरा देत खोता बाबा के। क्या है, अथिया है, क्या खिलौना है? किससे किस करते रहे? बाबा तो दू सत सत हो दियो दियो ना। पढ़ का। दू सत सत। हम ओकरे देंगे खाली, सबको हम क्या देंगे? उसी को दीजिए, वो नहीं ना खाई है, हम लोग तो खा लिए। जय हो जय। लीजिए। लाओ। खाओ आप। नहीं खैया, नहीं खैया। अरे मर्दवा, किया नहीं जुमा के फेंकिया, जुमा के। कहि लिया, खाइ दे, देखिन कुछो नहीं होते, कुछो नहीं होते, हमरा कुछो नहीं होते, नहीं बुझा। खून बोकर के मरबे। ये खून? खाइ दे। हाँ। जा, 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 जा। गे नहीं खोना, मोबाइल निकाल के दो दी ना। अरे तुरी जी। देख लिया, देख पकड़ा गए चोर, चोर पकड़ा गए, देख लिया यहाँ। हम की कहै छली? की कहै छली हम? कि मोबाइल मारता है नहीं इसको। ए, सिया के मारला पीटला सब कुछ नहीं हुए वाला है। भाई, हम सिया के अब किया चोर मारबै, पकड़ा गए तो पकड़ा गए। हम सिया के किया मारबै? हैं? त गर्दन लागल छै, से कनि झाड़ देलियै, देख कते ओ, गर्दन लागल। काके खेल खेलै छी अहाँ, नहीं। मारि ले। खेल खेलै छी। सब खेल खेलै छी, हुरदंग नहीं खेलै छी। ए, जल्दी कहीं मोबाइल दे, निकल कर। जल्दी कहीं बहू के। देखा। हाय, मोबाइल मोबाइल लेना वाला। बताओ ना ये। गले में मोबाइल छी। लिए है। हाँ, चौकी तर में खदा, ए, खदा खून के जे पानी तर में झापली ही। अरे बाप, चौकी तर में खदा कोर के गड़ लकै हन। हाँ। देखले बाबा? देखे बाबा। हैं? आखिरी पूरा आंखों के सामने में देखल जेते उ बात जे कहां पर कते मेहनत डालने से है। मोबाइल देखे चला ना, के पक्का हुआ ना जा। कल्ला थकुच देबो थकुच गे देबो मोगी अगर जे चाउर खा लेता त खून बकर के तू आओ मर बाबा, जेता बाबा जाओ। आ तकर बाद रहने दियो उतरा दियो उतरा दियो आओ हे हे का है का तो या या रुक मोगी हम देखा दै छियै। या देखा या हे नहीं कुछ नहीं कुछ कौन बात मुर्गा अरे चूड़ी की या या खद्दा खून के गाना अरे, देखिए अब देखी आय की कहै छक होई नया मोबाइल में नया कवर लगा कर लेल रही का है खरीद कर 20,000 रुपया में आ से धोथिया सोखे से की की केला हमरा से बतियाई है हाँ ये देवर हाँ ये देवर हाँ ये दियादनी आ लप नहीं कोचा में खोज के चलिए बेला जिया कहीं के गे आय यह छिच्छा बिछा रखे छे गे यह छिच्छा बिछा चोरनी के आदत बड़ा शौक हो तो कैसे खरीद के देतो हम पहले से जानते थे है चुप रहिए चुप रहिए रहिए पहले खद्दा से खून के मालूम मारे। था। पहले कैसे हम बता देंगे आपको कैसे हम पहले बता देंगे तो पहले काहे ना बताया पहले चौर छिया तब ना निकाला भंडा खुला हाँ कि पहले ये आपको हम बता देंगे अब तो है तो पहले काहे ना बताइएगा आपको कौन हम बता देंगे पहले झगड़ा लगे दुआरे तब क्या हम झगड़ा झगड़ा लगा लगा पहले के झगड़ा फंस जाएंगे जाएगा। हम तो झगड़ा लगा के जाएंगे तोरे कि सुलझा के जाएंगे बाबा अहाँ जाइए हो गया मेरा मोबाइल मिल गया बात खत्म हो गई जाइए आप। आइए जाइए आपका काम अहाँ करना है। केहन छी निर्लज तै दुआरे अहाँके नैहरा के लोग कहै छलक माय बहिन कि हमर बेटी कुमारे से चोरनिया है ठीक है हम जा रहे हैं ठीक है जाओ निर्लजिया ए, घरे सुनो घरे ना। चोरनिया वाला आदत सीखै छी बड़ा शौक हो ना बहू के मोबाइल चलाबे के तो खरीद के दी बुझाली कि ना बुझाली आ दोसरा मोबाइल के देख सीएन तक नहीं कोई ला कहियो की कहै छ हम तऽ कखन हम दऽ अतिया तोरा मोबाइल लेकिन आब हमर बहुत चोरेने छलै आ हम हाला हाली दैयो आबै छियै तऽ चोरनी तऽ ओनाहितो नाम पड़ि जैते हिमताइ होइते हाँ ताहिके चलते हम नहि बतबै छलियै तखन से तें नहि बतबै छलियै तें नहि बतबै छलियै इएह चोरनी शरम लागै रखने छै। छका आँय जे चोरी धंधा सीखने हौ की कहै चल, छ चल। ई नहीं रे के खेला नौकरी खेला वाला रे चाल चलाना नहीं रे। अंगना में अंगना घर में घुसे देता है कन्या हम के छोड़ देलियै वहाँ दूसरा घर में जे आँय? करतौ तऽ फेर छोड़तौ रे आइ दिन से हमरा अंगना घर में नहीं आब कह दै छी चोर हाँ, चुहा जा, सब जा। लैसन जा शिक्षा खराब है मारबै एकर मार फट्टा फट्टा से खनते हम दादा रे फाड़ि देबो हम सोझे पीठी पर बात करैया मुगिया हमरा हिमताइ कऽ देलक ना हिमताइ कऽ देलक ना हैं एते बात ककरो से नहि सुनने छलहुँ आइ तरी आ से मौगिया बात सुना देलक हमरा चोरनी खानदान के गे वह जे नहरे के खेलल खेलायल रहते चोरनिया से सासुर में किया नहीं चोरेते सामान सब केना नहीं चोरेते हैं बुझक तऽ बुझियौ सब्सक्राइबर बाबू अहें सब कहियौ अब अहें सब कहियौ एहनो एहनो धंधा करैके चाही लेडीज भऽ के जे चोरीके धंधा करबै ओ शोभा देत एको रत्ती एको रत्ती शोभा नहि देत एहनामे एहन लूहीवला काम करबै हाट बाजार जेबै आ किछो जे सामान चोरा लेबै तऽ हाट बाजारके आदमी सब की करत तऽ घरेलू आदमी छलै तब ने मामला शान्त कऽ देलियै यौ आ हाट बाजार तऽ बेच भऽ जायब एक सए आदमी रहै हइ कन एक सए रङ्गके बात कहतै गारि पढ़तै ई सबसँ नीक लागत अहाँके ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे एहन धन्धा हमर कनिआँ कहै करै छथि ओहन धन्धा अपने सब नहि करब चोरीके धन्धा करबे नहि करू करबे नहि करू